उठू ना, उठू ना। भौजी ये भौजी ये भैया हो गोर लागै छी। दाइ भौजी गोर लागै छी। बुझी लेमान भौजी एलहुँ। कुर्सी उर्सी दिअ ने। हाँ हाँ और सब बढ़िया छी। आबू आबू लेमान आबू। ला ना दाइ, तू तू नहि छू, हम ला ना, हम दै छी। बैसू बैसू लेमान, बैसू। Thank you, thank you. लाउ न, लाउ न, लाउ न, बैग राखि दै छी, लाउ। ले भाई, धर छी। और सब बढ़िया छी लेमान? बैठा भैया, बैठा। बिंदास। बैठा। आ हाँ, हम बैसबे करब, बैसबे काल्हि करब। खाना पीना बनेले और छु। सब बताइए, हम काल्हि के ठीक खा है? लै छियै। हाँ हाँ हाँ, जो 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 काल्हि के खा ले, खा ले। दालि भात तरकारी बनलो, काल्हि के खा ले। शौक सकी शौक में एगो ढक्कन धऽ दू हम। जो गिदाई गिदाई एमहर तऽ किछु नहि बनल। भैया हो, कहलियो खाना बना के नहीं रखले छलू? बन जेतै खाना ना, तुरंत बन जेतै, तुरंत बन जेतै। अरे खाना बनबै में कते समय लगतै? तोरा पता हो, हम घर से खाना नहीं खा के एलिए हन। हम कहले कि नैहरा में जाएब, भैया खाना पीना बना के भौजी रखले होते। तुम्हें मैं बोल रहा था कि खाना खा के चलते हैं और तुम क्या बोली? मुर्गा मीट बना हुआ है। क्या बना हुआ है? खा के बना हुआ है यहाँ पे। अच्छा, अस्थिर रहो, अस्थिर रहो भैया। पति ओ भैया लेमान, तू पानी की पियाबै छ? कोल्ड ड्रिंक मांगे तरह ना। ऐसा पानी मैं नहीं पीता हूँ, रखो। हाँ, दही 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 दही, अनार के जूस दही, मौसम्बी के जूस दही। बड़का लाट साहेब एलखुन हँ, पानि किया पीता? हाँ। उठ ना गई, उठ ना, हम अकेले तंग तबाह भेल छी। उठ ना, कम से कम चाहो बना के दी ना, कर कुटुम आयल है। हम जे आ तू पड़ल छी। हम जे उठब तऽ हम मरि जायब आ हम अपना हाथ जान से हाथ धोले नहि चाहै छी। जाउ अहाँ जे करी से करू। मुँह तोरा फट्ठी हम लगवा देबो गे, तू अखन तो पहले सेवा कर कुटुम सबके। मैं भाई बोल रहा था कि खा पी के चलते हैं और तुम क्या बोले कि नहीं, नहरा में जाके खाएंगे। अरे नहरा के तुम्हारा क्या है? इतना तेज का भूख लग रहा है, भूख का पेट टेढ़ा रहा है हमारा। खा जाओ, हमरे खा जाओ। देखने छियै भौजा के बीमारी धैले है। आँय? ए, की भेलै, की भेलै? किया लमान एते गुस्सा में भैया छथुन? कहलियो कि बहुत जोर से भूख लागल है मेहमान के। बुझा ए, भूख लागल छै? हाँ। अच्छा अच्छा। हमरो भूख लागल है। आ, कोई कोई बात नहीं है, अखन तो अखन तो बनवा दै छै, बनवा दै छै, बनवा दै छै गई। ये पूरा देख कना यो अगर मैं गई चल ना गई, मेहमान के भूख लागल। देखै छै, भौजी देखै छै। ये भौजी। अरे भाई, ई मौगी त जे नहीं करबै हमरा। ओ भैया सुना, भौजी खाना पीना नहीं बनत ना तो बड़का मोबाइल मेहमान के पास है, ऑर्डर करवा दहु आ उन्हीं से खाना चाहे तो बनल बनाए, बुझलु? ए, बहिन, बात ई है कि तोहर भौजाई के कनी की कहियो बहिन, की कहियो, अपना घर के घाटी को घाटी की बतैयो। तोहर भौजाई बौआ रे। बाबू आया ले। बाबू बाबू गोर लागल। निके निके। कहाँ गेल छल? गेल छलै बंधा कोबी आनै ला। बंधा कोबी आनै ला? बाप के अलहुआ, तोरा कहने छलियै मीट मुर्गा आनै ला, आ ई बंधा कोबी लऽ के किया चलि एलहक? आँय? दूध वाला पाई नहीं दल के धमकी करिए। बाप रे बाप, चारू कता से गरा घेरला घेरला, घिना दा कर कुटुम के। तो हम की कर दो, नहीं दल के तो ये ने मौगी नाटक कर रहल या उ घिना रहल या, एने तू नाटक कर रहल जा, दूध वाला पाई नहीं देलक। आँय? सबटा सब घिनाइए धाक आइ, घिनाइए धाक कर कुटुम के। कथी घिना देबै? दाबे जे बनल छै से क्या? दालि भात बनल छै, खिया दी। दालि भात? बाप के आलू सब्जी। कतऽ से बनतै दालि भात? आँय, कतऽ से बनतै? ओने मौगी कहै हमरा डाँड़ में बीमारी धऽ लेलक आ दालि भात तरकारी बना के रखता उ। आँय, उ कुछो नहि बनेलकै। बाप, एहन नहि देखलियौ। ए, उठ यहाँ से, चल। हे, कथी भेल अहाँके? बोला खाने के लिए आने के लिए बेइज्जती करवा रही है तुम्हारे यहाँ पे लाके कथी मुझे। बेइज्जती भेलै? कथी बेइज्जती भेलै? बेइज्जती हो रही है क्या? ये ऐसा पानी पीता है कोई? ऐसा क्या गंदा पानी बाप जिंदगी में नहीं देखा है, गंदा गिलास में पानी देते हुए। अरे कांच वाला गिलास में लिया कर भाग लिया। बैस। क्या गरमाएंगे? नहीं गए थे मुर्गा मीट लाने के लिए, लेके आए बंदा को भी बंदा। ये घास भूसा खाएंगे हम। तो क्या भाई हुआ तो भाई हम खाइए वाला चीज है। यौ, क्या होगा? सुनू ना, नहीं मिल रहे हो मीट मछली ना बाबू, नहीं मिल रहे छल ना? शाम में खिला देंगे। अरे काहे बहाना बनाते हैं? जब आप कुटुंब का मान सम्मान करना नहीं आता तो काहे बुलाते हैं? बार बार हम तुमको बोल रहे थे कि नहीं जाओ, नहीं जाओ, तुम हमारा बात नहीं मानी। अब बात कर कर लेकर चली आई और लेकर यहाँ पर बेइज्जती करवा रही है मेरा। ये घास भूसा हम खाने के लिए आए हैं? ये बंदा को भी गए थे मार्केट में मुर्गा लाने के लिए और उठा के लेकर बंदा को भी, यो। यही खाएंगे हम। सुनू ना, अस्थिर रहू ना, हम भैया के कहै छी। भैया क्या तुम कहोगे भैया को? कहलियो कि से जे है सामान सब ला दहो, हम खाना बना के मेहमान के खिया दै छियै। देखै छी कते तमसाइ छथिन। ए सुनना, क्या नून तेल लगा रही है वहाँ पे? चल, होटल में बैठ के खाएंगे। भौजी के मन खराब है बहुत, भौजी गिर गेलै। अरे बहाना मत बनाओ। भौजी का मन खराब है, बुलाने का उनका मन ही नहीं था। हाँ, अरे उस दरवाजे में जाते जिस दरवाजे में मान सम्मान करते हैं, प्यार से बुलाते हैं, तरह तरह का चीज देते हैं बना के खाने के लिए। एहन कोनो आ बात यहाँ पर एगो पानी तो गंदा गिलास में पानी दिया है। अरे कांच वाला गिलास में पानी देना चाहिए था कम से कम। मेहमान बात हमारे पास कुटुंब नहीं आता है क्या? हम नहीं देते हैं, मान सम्मान करते हैं? तोरा नहीं बजाबे के छलो तो तू हमरा पहले ही फोन क के मना कर देत रह कि दाई एहन दिन एहन रात हौ, तू नहीं आ। आय आ कते बेइज्जती करवाबै छु, तोरो बेइज्जती होय है, हमरो बेइज्जती होय है। दाई हम की जाने गेलियै कि एहि मौगी के आइए बीमारी धऽ लेतै। से कहता। गिर पड़लै कल पर पिछड़ के, आब की कहै छै? ई चीज तू कहि सकलू रे। अब हम नहीं रुकेंगे एक पल। ठीक है बाबूजी, प्रणाम। ओके, गुड बाय। चल होटल में खाएंगे बैठे। चल चल, पैसा है तो कौन है, किसको पूछता है। चलो भैया नहीं, चलो okay bye, good night, see you again. रहि ना दाई, रहि ना दाई। देखो जो केना नमान के सियाया। अरे हम बना दे, छोड़ के चला जाऊंगा मैं यहीं पे। या कहे चाउर दाल ला दे, हम खाना बना ले छी, अहाँ के तुम यहाँ पे खाना बनाने आई रे, नॉर्मल करने आई है तो रे छोड़ देंगे यहाँ पे, जिंदगी भर नॉर्मल करने पड़ जाएगा, जिंदगी भर छोड़ देंगे। हमरा सासुर में कोनो नौकर लागल है? हम बाप रे बाप, एते बड़का अरे बहिन बहिनो हमर भूखल चलि गेल। की सोचतै, की सोचतै हमर बहिनो? हम सासुर गेलहुँ, कुछ खाइयो ला नहि देलक। ई सबक जाइ है मगिया, ए मगिया के आज ततारने बिना छोड़बे ने। ला बता चल बाप के आलू के हमरो टाट तोड़ दमे। है त तू डंडा पर आरल की कर, बस डंडा घिचै ऊपर लगा। बाप रे, डॉक्टर साहब डर के हड्डी चेंज होता है। डर के हड्डी चेंज हेतै? मरो सकै छी हम, यानी कि बहू हमर मर जेतै? गेदाई गेदाई, अगर हम मर जेबै तो फिर हमरा संग के खाना बना के के देते, के हुनकर देखभाल करते? पूजा, ई हमरा बारे में कते सोचैया। हम सोचलू कि ई हमर डाकनी है, ई डाकनी नहीं, ई तो देवी है, देवी जे हमरा बारे में एते सोचैया। हम तो मरला के बाद हो अपन घर वाला ला खाना पीना बनावे ला ये हम मरला के बाद हो आत्मा बन के हर सेवा करबे। हाँ। गे मारे तोहर दुश्मन गे बा, गे मारे तोहर दुश्मन, तू किया मरे गे? कहली 5000 रुपया दऽ देबै, कनी अल्ट्रासाउंड टेस्ट होतै। 5000? हाँ। 5000 के अल्ट्रासाउंड हेतै? हाँ, अल्ट्रासाउंड होतै। आइ गे, उ त पीठी के हड्डी टूटलो ना, त पेट के अल्ट्रासाउंड की करा के करी? पीठिए के अल्ट्रासाउंड होतै, 5000 रुपया लगतै। ओ पीठी के करेबी अल्ट्रासाउंड? हाँ। ठीक छै, हम अखन के बाबू लग जाइ छी, बाबू के कहबै 5000 रुपया दिया। जाइ छी, जाइ छी, दुहरिया के रे गे। आबै छी, आते रह, हम आबै छी बाबू। गेलै मनसा, गेलै। धिन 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 धिन, मनसा के बहिनों के भगा देलिए, बहिनों के भगा देलिए। अब मनसा के अब बुढ़बा के पेट पर डराम गिरा देलिए, गिरा देलिए सबके पेट पर डराम। धिन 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 धिन। दाइ फोफी गे, दाइ फोफी। ये तो हमर भैया के आवाज बुझ पड़ैया। भैया तो नहीं आला गे माय गे भैया। दाइ फोफी। ए गोर लागै खुश रह छी। दाइ, कतऽ छली? अंदरे छलियै। हाँ। गे माय गे माय, ला भैया। हाँ। हम बैठा बैठा, हम बैठा। ठीक छी ना? हाँ भैया, हम ठीक छियै, तू ठीक छ ना? हाँ, बहुत बढ़िया। ई हाँ, बैग राख सब दे। ठीक छै ना? हाँ, सब बढ़िया। भैया कहिया आयल दिल्ली से? गे दाइ, हम आबिते छी, कहलहुँ हम पहिले बहिने के भेंट कऽ लै छी, ताहिके बाद गाम जायब। हाँ, हने के अखने आबिते छ, हने हाँ, घर अखन लेके आयल छ। अखन पहिले आबिते हमरे छी। से भेंट करे हाँ, ले। तऽ केना? कते माने हमरा हमर भैया। अब जब अत अइला तब अइला से बिना खाना पीना खाने नहीं जाय के छै। हाँ, तऽ बहिन लग से कहूँ भूख ले जेबै। हाँ, तो जाइ छी हम नीक नीक बनाबै छी अपन भैया ला आ प्रेम से बैठ के खिया के तकर बाद हमर भैया हमरा घर से जेतै। कि भैया के दाई के दाई, हमर नैहरा से हमर भैया आयल कते दिन के बाद, कते दिन के बाद आयल। एक काम करै छियै, जे छिट्टा तर में झाँपि के रखने छी दालि भात तरकारी, ओकरा निकालि लै छियै, अखनी तरुआ तर दै छियै, पापड़ सब तर लेबै के दैया के दैया, भैया के नीक से खुआ देबै और साँझ में मीट मुर्गा आनि लेबै आ तब बना के अपन भैया के खिएबै नीक नीक दुनू टाइम। दे भैया गिलास लाबे, लाबे गिलास। आ कहली तू एतऽ बैठ, हम भात दालि तरुआ तरकारी बनबै छियै तोरा ला अखन खाना। कथी ला दाइ परेशान हेबै, तऽ हम खा के आयल छियै। के दैया के दैया, हमर नैहर से हमर भैया आयल, हुनका हम खाना पीना बना के नहीं खुएबै? हम अखन दालि भात तरुआ तरकारी खुएबै। एते परेशान नहि होइके छै दाइ, खा के हम आयल आ छियौ। तेकर बाद साँझ में मीट मुर्गा बनतै। कहली बस तू 5 मिनट रुक, आ झट से गेलू हम, झट से बना के एलू। ठीक छै? ठीक छै। बस 5 मिनट। हाँ। की कली बौआ, कनिया के पीठ के हड्डी टूट गेलो? हाँ बाबू, पीठ के हड्डी टूट गेलै। डॉक्टर से कादना बात केलकै तऽ डॉक्टर साहब कहलकै बानर के हड्डी लगेगा। बानर के हड्डी लगेगा? हाँ। भगवान दया से वो लगा के बच्चा ठीक भऽ जाए कतौ तो। की कहै छक बाबू, तोहर तऽ तोरा तऽ माय हमर छोड़ि के चलिए गेला। से तऽ सही। हमहूँ नहि चाहै छी कि हमरो बहू छोड़ि के हमरा चलि जाए, नहि तऽ बेटुल्ला जकाँ दुनू बापूत रहै पड़तै। से तऽ सहिए मे कहै छै, हमर तऽ चलिए गेलै, तोहर चलि जेतौ तऽ जुलुम भऽ जेतै घर। खाना पीना के बना के देतै बाबू, ओहि के चिंता होइया हमरा। तोरा चिंता होइ छै तऽ हमरा नहि होइ छै चिंता। कहलियै कि बाबू चल अंगना कनी भेंट कऽ लाग ना। चल ने, देख लै छियै कनी भेंट कऽ के। हाँ, कनी भेंट कऽ लाग। चल। की कहता से ससुर भऽ कऽ एको बेर हमरा आयल नहि दिखासा करै लए। से तऽ सहिए मे कहै छी, नहि जेबै तऽ सहिए मे कहतै, देखैयो लए नहि एलै सब। उएह ने, चल देख लै छै। जे दैया के दैया, कते दिन के बाद हमर भैया आयल हन, ताहि दुआरे अपन धाय धाय के तरुआ सब तैर देलियै के माय। बुझा बुझा आइ हम भैया खाहु लगल हो, केहन छ हो देख। कोई बात नहीं दाई। तरुआ लगा दे छै, खाहु लगल हो। देखा देखा देखा, ला ला ला। तू कते परेशान होइ छी को? हां, एमे परेशानी वाली कोन बात है? आइ हो नैहर के लोग के जे हम कह के खिएबो नै करबै आ तू कह कते परेशान होइ छै। हां, कह त अखनी तक किछो नै है, किछो नै। साँझ में तू देखिए खाली हम की की बनाबै छै तोरा ला से। हां, मछली अलग बनेबै, मुर्गा के रोस्ट अलग बनेबै। तो 5 दिन रहबो, 5 दिन। अरे 5 दिन कथी, हम त कहै 1 महीना तू अतै रह, 1 महीना। हां, कहले भैया। हां दाई। खाना केहन छै? खाना तऽ जब एकदम लाजवाब छौ दाई, तोहर हाथ के खाना, वाह रे वाह, बहुत नीक। हमरा पता है, हमरा हाथ के खाना हमर भैया के बड़ नीक लगे, पता है हमरा। अब भैया हो, अब भैया कहले कि दूगो तिलकोर के थोड़ा कर दे, दूगो तिलकोर के। तिलकोर के तो हमरा बड़ पसंद छै। हां। एको गो हमरा दऽ दे। अच्छा, ये तिलकोर के दे। आ दूगो कदीमा के पात के। हम्म, हम्म, हम्म। कदीमा के पात के दे। एकदम, नीक एकदम। लगैत रहै छै ने। अच्छा, हम कदीमा के पात के थोड़ा उल्टा धाइ देबै। के दाई, के दाई हमर भाई। अच्छा भैया, कहली दही मंगा लिया। वही दाई, हमरा गला खराब। अच्छा अच्छा, क्यों बात करते भैया, दही खा ले ऊपर से हम नीक खाइ लगत। छियै ने, गला खराब हो जाइया, बुझलियै? अच्छा, दूगो रसगुल्ले ओने खा तो लिअ। सर्दी छै, देखै छियै कते। दूगो रसगुल्ले खा लिअ। अब तोरी बहिन हमर सार आयल है हो और उ खाना खा रहल है। कखन गेलै री? मर भाई, हमरा तो कोनो पता हो नहीं चले। मर भाई, ए मौगी के डांट के हड्डी कखन ठीक भऽ गेलै? तोरा गरम गरम छै, गरम गरम तोरा कनि कान कर छै। आई आई आई, रुको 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 रुको। तू कते अरे तोरी बहिन, ई तऽ का कहो बाबू? तू हे कहै चलही हमरा बहू के हड्डी टूटि गेल दादा है, अच्छा, अखन ठीक भऽ गेलै। बाप रे, गए गए खेलकरी गए, तोरा तऽ डाँट के हड्डी टूटल छलौ ना, तू तऽ बेट धेने छली ना। हाँ। ठीक केना भऽ गेलौ? ठीक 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 ठीक, बोलो तो से ब्लूटूथ से। हां, हमरा पीठ में बानर के हड्डी लगलै है। बानर के हड्डी? हां, वो ब्लूटूथ से। गे वो घर बैठले बैठले? अरे डॉक्टर के फोन कर लिए, वीडियो कॉल डॉक्टर के केलखिन आ कहलखिन ब्लूटूथ से अहाँ के हड्डी लागि जायत। गे मौगी खेलकरी गे, खेलाइ ले। पाहुन, गोर लागै छियै पापा। ठीक छथिन ने? गे खेलाइ कथी? हेलो पाहुन, की हाल छै? है बाप के अलुआ हाथ से बचा पूछे छी। या, की भेलै यौ अहाँके? आबि के गोबर गोबर खाय लगलौ। तऽ आउ ने, बैठू ने ओएह थाली मे। पापा ही कने तो हमरा भैया के समझ तू बन सके कुछ कह दे छु। हां हां, उ त तोरा नहीं राखे कुटुंब होना, तो तोरा नहीं राखे कुटुंब होना। रहते। हमर बहिन बहिन जे आयल छल तब झड़क मारने छलो, बेट धेने छले, कह चली जान के हड्डी टूट गया, अखन डर के हड्डी ठीक हो गेलै तोरा। होते ना, होते ना। अरे तोरी बाय, हमर बेटी आयल छलै आ नमहार आयल छलै तऽ कहलकै हड्डी हमर टूटि गेल दादा। आय इहो सब हेबाक चाही, अपन भाय के भाई के खूब मानदान करै छै। आय ओकरा शक्ति भगा देलकै। आय के देख के देख, एक गिलास पानिओ तक लानी पुछली, पानिओ तक लानी पुछली। हमर भैया के आ भैया के तरुआ भजरुआ खिया रहल जा। खिएते ना, खिएते ना। आय हमर भैया हमर नैहर के सामान तो अपना कह के खिया ना, नहीं खियाओ। और अहाँ के बहिन छल, अहाँ के बहिन छल, अहाँ के नहीं कह के खिबल, हम सब के नौरिन बनुआ। आय अरे तोरी बहिनी, हमर नर जरे त हम कह के खियैये आ तोहर नर जरे त तू कह के खियेबी। हां, सबके नौरिन नहीं बनबे हम। अरे तोरी बाय, हमर बेटी आयल छलै, हमर जमे आयल छलै, से भाई के मान सम्मान करबे नहि केलक, अपन के नहीं रास ले तकरा मान सम्मान कहि रहल छै। आय ई सब हेबाक चाही। दुनू बाप बेटा के छाती फटे, छाती फाटे कर रह जेते। हम भैया तरुआ ला, हम गरम गरम बाप तरुआ। रे बाप। अच्छा, हाँ हाँ, गरम गरम तरुआ देख। अच्छा लगा लगा दे दे। के दिया? खा खा, पापड़ पापड़ ला, पापड़ पापड़। हाँ, बुझियो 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 सब्सक्राइबर बाबू, आब अहाँ सब कहियो केहन हमर मौगी छै। आँय, अरे एहन एहन मौगी होइ छै गाँव घर में जे घर वाला के कर कुटुम्ब आयल तऽ ओकरा देख के झड़क मारलक देह में। आँय, अपन नैरा के आयल तऽ ओकरा एते ने सम्मान केलक, एते ने मान दान केलक, तरुआ रे बुजुरुआ रे रंग बिरंग के चीज बना के खुएलक। आ जे कि घर वाला के कर कुटुम्ब आयल तऽ देखियौ ने 80 मन पानि पड़ि जाइ है देह पर। आँय बुझियौ तऽ एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। ओनाहितो कहावत में कहै छै अतिथि देवो भव। अरे कर कुटुम्ब जे होइ छै भगवान के रूप होइ छै। आँय ओकरा नहि खान पियन तऽ कम से कम एक गिलास पानिओ से स्वागत करियौ। आँय आ से देखियौ हमर कनिया केहन भऽ गेलै। हमर बहिन बहिनो आयल तऽ देखलियै उठि के नहि खड़ा भेलै, बिछौना देने छलै, एक गिलास पानिओ तक नहि पुछलकै। आ ओकर नैहरा के एलै भाय तऽ देखियौ रंग बिरंग के चीज सब बना के खुआ रहल छै। एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमर कनिया केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कोनो अतिथि आबे तऽ ओकरा सम्मान करी, अपमान कखनो नहि करी। Thank you.